मिथिलांचल के नंबर 1 चाटगर मजेदार कॉमेडी वीडियो देखऽ के लिए अखने सब्सक्राइब करू आदित्य कॉमेडी यूट्यूब चैनल। और हाँ, सब्सक्राइब तो करबे करब, लाइक करना नहीं भूलब। देखै छी कि अहाँ सब लाइक बहुत कम कर रहल छी, लाइक कमेंट करबे त करब। यौ समय दियौ। आयो यौ समय ओ की यौ कहै भोर छी? भए गेलै हन बुझलियै। हँ, कौआ हँ। बोलै छै कनि बिदागरी जल्दी कए दियौ। अरे के भऽ जेतै, भए जेतै बिदागरी। आ देखियौ बेटी टाटी है, आब तऽ अहेँके भेल, आब हमरा तऽ पराया भऽ गेल। भऽ जेतै बिगाड़ी, आब एते जल्दी कथी लए करै छी भरि गड़ी वाला से औते रहलै हन। अरे गड़ी वाला कहियो ने नाश्ता पानी बनै छै है ना, सेहो कऽ के जेता। आइ बैठू कनि, आब अभी तऽ भिनसरे भेलै हन ना। नहि, बहुते कौआ बोलि टाइम देतै छै। ने। आयौ बुझलियै, बेटी तऽ अहेँके या, आब तऽ हमर तऽ हमरा लेल तऽ पराया भऽ गेल। हम तऽ कहियो कहियो बेटीके मुँह देखब। आब जे जा जा घड़ी है यहाँ पे ता घड़ी देख ले दिया, तब तऽ अहेँ ओ सब छोड़ू बुझलियै, कनि देखियौ अंगना मे जनी जाति के छै से बड़ा लेट लागै छै। अच्छा अच्छा, जाउ जाउ कनि देखियौ, कौआ बोलि देतै तऽ फेर बड़ा दिक्कत हेतै। गाड़ियो वाला औते रहलै, कनि जाउ। बाप रे बाप, ई बियाह शादी के लोग दिन कहै छै, हमरा तऽ आब आँखि नहि ताकल जाइए। भरि राति जे जागलहुँ हन, कतहु नहि एते जगह मिलै छै सुतै के, सुति रहै छियै, कोइ जगबैयो लए नहि एतै। माछी बेमारी वाला के तऽ ये हवर के सुति रहै छी। काम करैत करैत थाकि जाइ छी। बियाह के घर में तऽ हमरा हालत खराब भऽ गेल। अरे दाउना के दारे चारे कोइलो बोले को के किनकार दिया रे अपने महल रे बाबा बोले दारे भऽ गेल बिदागरी। सासुर गालिया हे नार गालिया, सासुर गालिया हे नार बोलिया, सासु से बोलियो मधुर बोलिया। आबो मोर मुँह में दियो ना खाइला। भए गेलै, भए गेलै, आब घर जा, घर जा। गीत गाओ। सम्हार के ला जा कनिया के। आ कनिया के मुंह देखाई देबै। मुँह किया नहि उघारै छियै गे? ये कनि मुँह देखा दियौ ने गे, कनि मुँह देखाइयो ने गे। हमर कनिया बड़ सुंदर रहे, वाह बहुत बढ़िया रहे। कनी मुँह देखे ला हम बहुते तरसै छी, कनी देखा दियौ ने। नाराज छै यै, कनी देखा दियौ ने। कनी हमरो बहुते ललसा लागल रहे, हमरा दोस्त यार के बियाह भेलै तऽ ओ हमरा एहन एहन खिस्सा कहैत रहे। हम उएह लए कऽ कहलियै कि हमहूँ अपना कनियाके मुँह देखबै कोबरमे, कनी देखा दियौ ने। केना हम कहिए जे हम साउस छी अहाँके, अहाँके कनिया नहि छी। बाप रे, हम तऽ फँसि गेल छी बढ़िआँ जकाँ। हमरा तऽ किछु नहि फुराइए आब, केना भागी केना की करी से। कनी देखा दियौ ने, कनी मुँह देखा दियौ ने, कनी देखा दियौ ने। देखबै छै कन्या केहन मिल गेलै हमरा। की भए गेल यौ, बोखार या लागल या ये? अच्छा लागै छै मुँह देखाइ लेबै लागै छै ने। अहाँके हमे टॉप झुमका आनि के देम, अहाँके जे चीज कहबै ओ चीज हम आनि के देम। कनी मुँह देखा दियौ ने यै कनी। अरे बाप रे बाप, ई तऽ हमर साउस छी। हमरा साथ एते बड़का जे धोखा। हम एखन हम जाइ छियै, हम अपना पप्पाके फोन करै लए। केना हमर इज्जत बचतै, जुलुम भऽ गेलै। की भए गेलै ने? तो देखो तो देखो तो की भए गेलै हन। देखो तो ई हमरा तू हमरा साउसे के बिदागरी कए के चलि एलौ। हमरा साउस के हमरा लए गेलौ हमरा कनिया के बिदागरी जगह पर। हमरा से एहन बड़ा अनर्थ करा देलौ तू। अरे वाह, तो हम की जानिए, ते जानी जात ने जानते रह रे। जानी जात जानते तू ने गेल रहो बिदागरी करे ला। अरे हम बिदागरी करे ले गेलिए, सब जानी जात के बियाह के उजगी रहे जगर ना उजगी रहे, तू हमरा गला में फांसी लगा देलहो। अरे फांसी की लागते, अदला बदला भेल तो हम समझी फोन अदला बदली भए गेलै। हमरा केना अदला बदली भए गेलै? अब हम लोगों के कोई सुनबो करते हमर दोस्त में, तो हम ओकरा की कहिए? अरे सब भए जेतै ने, हम कनिया के ले आबे ने। तू की कह देलहो? अच्छा हम फोन करै छियै। जा छै, अब तू ही रख। अरे फूल चनवा रे, की बाबू एने आ। हां बच्चा, अब की कहबो तू? देखी तोरा सामने हम तोरा ससुर के फोन करे। तू फोन लगाबो। ओ हेलो समझी साहब, हाँ प्रणाम प्रणाम। अयो सब कुछ तो काम गड़बड़ा गेल, सब काम गड़बड़ा गेल। यहाँ देखै छियै धरफड़ में जे छै से उलट फेर भए गेल हन। ओ जे छै से अहाँके बचिया तऽ हुएँ रहि गेलै, अहाँ कनिया चलि एलै। यौ समधी की बतबौ, ई तऽ समधिन हमरा घरमे चलि आयल। को लए के अबै लए तब ओतऽ से विदाई कए के देबै हम। आब की करबै, तोरा लए के आइयौ ने। हँ ओकरा लए के आबू जल्दी। हाँ समय गजब भऽ गेलै यौ, गजब भए गेलै कि हमरा बुझियौ कि हमर बेटी तऽ हमरा पासे रहि गेलै यौ। महिला सब की बदल हमर कनिया के लऽ के चलि गेलै यौ। सब हँसे पूछै छै की एना कऽ दे धरफड़ में यौ। यौ एक काम करू ने, अहाँके बचिया तऽ हियाँ रहिए जेतै, हम छी बेट छुटबे, हमरा भगवान लगा देलक। समझी के रह दियौ हियाँ। नहीं यौ समझी, ई कनिया के हम पावे के लिए कते हम मन्नत पूरा केली तऽ ई बुढ़ारी में एहन कनिया मिलल। आ एकरा कहै छी कि आहे राखि लेब। तै वाला देखै छियै समय छप्पर फाड़ के भगवान देलकै, रह दियौ समधिनो जुआने छै। नहीं यौ नहीं यौ, एके गो हमर कनिया है, ओकरो लऽ लेबै तऽ हमर सहारा के रहतै? बेटी चलिए गेलै, आब बेटिए के साथ कनियो चलि जेतै तऽ के हमर सहारा बनतै? एना नहि करियौ यौ, अनर्थ यौ। एके एकलौती कनिया यऽ अहाँके के यऽ? हँ दूगो थोड़ी ने यऽ। की करबै? नहीं यौ समधी सुनथिन ना, अब हम तऽ एके गो छियै, ई दूगो छथिन, तऽ 2 दिन तऽ हिनकरा घरे रहिए गेलियै हन। आब जाय देथिन हमर घरवला ने तऽ मसोमात भऽ जेतै। चल 2 दिन रहि गेला, बाप रे बाप, ई बात केकरो कहिए कि नहि? नहि तऽ समधी किछु नहि कहलखिन, खाली छू छा कऽ के छोड़ि देलखिन। चल हे भगवान, करबै समझ ले जाओ, बुझलियै? करबै कि ले जाओ। माल के अहाँ झूठा कऽ देली। नहि कयलहुँ झूठा समझ। चलू चलू।